लाइव में स्वागत करै छी दरभंगिया भौजी चैनल में। और आइ जे छै बहुत दिनों बाद जे छै लाइव एलहुँ, यानी कि ई चैनल में फर्स्ट बार लाइव एलहुँ हन। और लाइव में जे छै जतेक हमर टीम के सब गोरा छी ओ सबके देखियौ बैसल छथिन साथ में, बुझियौ कि तऽ हमर देवरे सब छथिन, देवर सब छथिन। और अहाँ सबके बीच आइ हम लाइव एलहुँ हन। तऽ अहाँ सबके आइ हमरा आइ हम एहि चलते लाइव एलहुँ हन कि देखै छियै हमर दर्शक सब कते हमरा लाइवमे जुड़ै छथिन। तऽ लाइव अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ू और दरभंगिया भौजी के जे है सपोर्ट करू। तऽ ई देखियौ या कि एम्हर देखियौ। झुमरी तलैया जी अपन नाम परिचय गोर दियौ। छुके गोर लगै छी। हम झुमरी तलैया अभिता नीक नीक कॉमेडी वीडियो दरभंगिया भौजी पर बनबै छी। आ अहाँ सब सपोर्ट करू, प्यार दुलार सेहो दू आ कमेंट तऽ दबा दबा के अहाँ सब करू आ सही शेयर बात। तऽ कमेंट आरो। कमेंट तऽ अखन चलू। देवर जी किछु कहियौ। तऽ हमहूँ इएह कहब कि हमरा सबके वीडियो बनाबै छी, बहुत मेहनत करै छी। अहाँ सब जे है से वीडियोके पूरा पूरा देखू। और दरभंगिया भौजी ब्लॉग यूट्यूब चैनल छै, ओकरा जे है से बहुत जल्दी 1 लाख फॉलोवर पूरा दियौ ताकि सेलिब्रेशन मने और सिल्वर प्ले बटन आबि जाए। हयो हमरा तऽ मन में बड़ा आस लगे, लेकिन हम कहै छियै कि दर्शक हमरा जरूर ई आस पूरा करथिन, आइ हो या काल्हि हो हेतै। तऽ और हमरा सबके केक खाय के मौका मिले तऽ जल्दी जल्दी यहाँ सब लाइक कमेंट फॉलो शेयर कर देबै ना तऽ जल्दी पुरतै। जखन ये सब्सक्राइबर पुरतै तऽ केक कटतै और केक खाय के हमरा सबके मौका चलू मिलतै। गम गम मैथिली यूट्यूब चैनल अहाँ के हाई लिखलक हन। तऽ हाय गम गम जी, यानी कि सामने में बैसल छै, देखै छियै सामने से कमेंट कर रहले हन। देखै छियै गम गम मैथिली के से तऽ अहाँ सबके पता है ना। तऽ कोई बात नहि छै, इनका हम दिल से जे छै धन्यवाद करै छी। और लाइव में और केओ जुड़लखिन हन हमरा तऽ लागे हाय कंचन ब्लॉग अहाँ के जुड़ल हन, एहिके बाद न्यू ब्लॉग जुड़ल हन। न्यू ब्लॉग यानी हमरा तऽ लागे आदित्य जी अहाँ के बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ हमरा लाइव देख रहल हन। भऽ सकै छै तऽ हमर दीदी के भी देखेबै और हमर जीजा जी के भी देखेबै। हाँ, हाँ, सही बात, सही बात। देखेबै। और साथ में देखियो पूरा टीम छै, अहूँ सब भी आबि सकै छी शूटिंग के लिए, देखे के लिए या शूटिंग में शामिल होय के लिए। तो और भी केहन लागे कमेंट अहाँ सब जरूर करब। लाइव में अहाँ सब जुड़ली हन गम गम मैथिली और के छलै हन कंचन ब्लॉग। कंचन ब्लॉग अहूँ के भी बहुत बहुत धन्यवाद जे कंचन जी हमर ब्लॉग देखे छी। गम गम मैथिली अहूँ के भी दिल से धन्यवाद। दरभंगिया भौजी के स्वागत करू। नमस्ते। हयो कते बेर हमरा पैर छू छू के गोर लागै छै, कमेंट करै छी। आँ देख लियौ शंकर सुमन जी हँसि रहलखिन हन जे कि नया कलाकार छथिन। शंकर सुमन जी अहाँ जी। किछु कहै चाहै छियै? हाँ तऽ हमरा जे छै से ई लाइव के अहाँ सब कनि शेयर कर दियौ से ज्यादा से ज्यादा आदमी जुड़े और कमेंट करू जे मतलब आ लाइक सेहो कऽ दियौ। आ भाभी के सपोर्ट करू। आ भाभी जी के सपोर्ट करू और आगे बढ़ाओ। ई इनका तऽ चिन्है छियै जे कि बीच में 21 आदमी जुड़ गेल ये लाइव में। जी जी, की बहुत। कहै ला चाहै छियै? अरे हुनका सबके जे छै ना हम बहुत बहुत दिल से धन्यवाद करै छियन और बहुत हमरा खुशी मिल रहल हन कि एते गोरा हमर लाइव में जुड़ल जे कि फर्स्ट बार। और जे हमरा लागै छै कि जे भी हमरा चिन्है छथिन ओ सब लाइव में जुड़लखिन हन। तऽ कतऽ कतऽ से छी जरूर अपना गाँव के नाम लिखू ताकि हमरो दिल के तसल्ली मिले कि कतऽ से देखै छी। सही बात, सही बात, बिल्कुल, गाँव के बिल्कुल। नाम जरूर लिखू कतऽ से छी। अहाँ सबके लिए जे छै बहुत ही मेहनत करै छी। जतेक हमर दीदी सब भैया सब बसरते हमर गीतो कते पसंद करै छथिन और कमेंट भी अच्छा अच्छा करै छी। जे भी फेसबुक पेज से जुड़ल छी उनका सबके भी कहै छी कि दरभंगिया भौजी के भी अहाँ सब ब्लॉग सपोर्ट करू। कथी छै मैथिली मिलन जी, जी अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। तो मैथिली मिलन जी हेलो लिखल के हन। हेलो, आ चलू अहाँ हेलो लिख लिए तो हम अहाँ के हाय लिख रहल हन। बहुत अरे बाप रे बाप दिल देलखिन यो। हमरा तो लागे ई देवर जी सब दिल भेज रहल हन, देख लियो। जे कि सामने में बैसल छै, चलू, देखै अहूँ के, छियै? अहूँ के दिल और अहाँ दिल से धन्यवाद। है, लेकिन दिल नहीं हम देव, कियाकि हम अपना साया के दिल दै छियै। तऽ मैथिली मिलन चैनल जे है से एकरो अहाँ सब फॉलो कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ। ओहो पर जे है से वीडियो आयत दरभंगियो भौजी के जी, जी। और हमरो सबके वीडियो आयत, तऽ अहाँ सब फॉलो कऽ लिअ, सब्सक्राइब, सब कथी कहै छै? सब्सक्राइब। सब्सक्राइब कऽ लेब। ए अहाँ कथी कहबै? हैं? कथी कहबै? हम तो यह सब्सक्राइब कहबै। कऽ लेब। की कहबै? सब्सक्राइब। बढ़िया। सब्सक्राइब कहियो, सब्सक्राइब कऽ सब्सक्राइब। लिअ। हाँ। तऽ देखियौ हम यौ सब की कहू, हमरा तऽ मजाक उड़ेने फिरै छी गुड मॉर्निंग कहि तऽ। कही तऽ गुड मॉर्निंग। यो कते सुंदर तो बोलले हन। देखियो आब दर्शक के हंसावे के लिए जे छै भऽ सके जे झुमरी जी जे हाँ, हाँ, हाँ। किछु ने किछु मिला दै छै दालि में तड़का, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे तऽ अहाँ सब जे छै जुड़ली हन, बहुत बहुत धन्यवाद। और हमर वीडियो अहाँ सब जाके देखियो, कियाकि कते सब छथिन जे वीडियो मत क्लिक मारे छै आ बस ऊपर से ही थोड़ा सा देखलक घसका दै छै वीडियो। सही बात। नहि वीडियो तऽ वीडियो के पूरा पूरा देखू, ऐसे जे छै ने रीच बढ़ै छै और अधिक से अधिक आदमी लग जाइ छै। तऽ हमरा सबके वीडियो जे अहाँ सबके नीक लगैया तऽ पूरा पूरा देखू और लाइक जरूर कऽ दियौ। आ पूरा देखबै तहन कहानी के भी पता चलत। आ हमर मैथिली कॉमेडी न्यू दिल भेजलक। आ, चलू बहुत बहुत धन्यवाद मैथिली कॉमेडी न्यू अहों के भी। आ उ है हमर। बहुत बहुत धन्यवाद। झुमरी तलैया के है। झुमरी तलैया सामने में छथिन। आ झुमरी जी, अहाँ के दर्शक सब बहुत पसंद करे छै जे अहाँ तऽ सही किछु ने? सहीए में। तो दर्शक बंधु कथी अरे एगो हमरा? बात बता दू दर्शक बंधु, सच्चाई बात बताबै लए जाइ छी। देखियौ अखन हम सब लाइव आयल छियै आ जे दुश्मन हेतै एकरा छाती जलैत हेतै। जा जा जा। एहन बात नहि बजियौ। नहि, एहन बात देखियौ। नहि, देखियौ। देखियौ केकरो केओ सब नहि छै, दुश्मन दर्शक बंधु सब कुछ बुझी छै। केकरो केओ दुश्मन नहि छै, बस मन के भेदभाव से ई दुनिया में की लोग के एले हन और की लोग के जेते सच्चाई बात आदमी है ना। ककरो केओ नहीं छै। धरती पर की लऽ के एलै, की लऽ के जेतै, केकरो साथ केकरो दुश्मनी नहीं करे के चाही, सब अपन अपन मेहनत करै छै। सब अपना अपना मेहनत करै छै, अपना बदौलत छै। एहन नहि छै केओ आगे बढ़े छै कोई पीछे से बढ़े छै, बस एक एगो छै कि अहाँ अगर कामयाबी हासिल करे चाहे छियै तऽ 10 बार गिरबै तहने एक बार उठबै। ताहि दुआरे जे छै केकरो से कोई जलन पर नहि, नहि कोई गिला शिकवा। और एहि लाइन में एलियै तऽ जे छै अपना काम पर ध्यान दिअ, दूसरा की करे छै नहि करे छै ओहिके लिए कोनो अपना focus काम से नहि लेना करैके देना। छै। बस अपना काम से लेना देना। तऽ मैथिली मिलन वेरी नाइस। ई के जे मैथिली राघव जी। अरे वाह, चलू राघव जी अगर लाइव में हमरा सबके जुड़ली हन तऽ बहुत बहुत धन्यवाद। और राघव जी अहों के भी चैनल पर हम सब देखे छी और बड नीक लागैया, काम करैत रहू सब गोरा मिल के, सब अपन अपन मेहनत करू। मैथिली बिहार नमस्ते, की हाल चाल, केना छी? स्वागत या हमरा सबके अहाँ के मतलब ये हमरा सबके ई ब्लॉग में, सॉरी लाइव में। कहलकै या भाभी लाइव में। लाइव में। लाइव में। देखियौ नहीं यौ की होइ छै ने जे मतलब हमरा ब्लॉग कहा जाइ छै। ब्लॉग अहाँ ज्यादा बनबै ब्लॉग छी ने? बनबै छियै ने, हाँ, ताहि दुआरे हाँ। ब्लॉग कहा जाइए। तऽ अखन जे छै बियाह शादी वाला वीडियो सब जे छै हिट हिट मिलत अहाँ सबके। भऽ सकै छै तऽ दरभंगिया भौजी के गानो जे छै एक पर एक गैर समधी के सुने के मिलत, दुल्हा के सुने के, दुल्हा के भाई के, अतः तक की ओकर जे छै कथी कहै छै भैंसुर, ओकरो नहि छोड़बै हमसब, तेहन चुन चुन के गारि पढ़बै, ओ भी मिथिलांचल के यानी पूरा रीति रिवाज में मधुरगर गारि सब पढ़बै। बहुत ही बढ़िया बढ़िया। तऽ बस अहाँ सब सपोर्ट करब और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दैत रहब। लाइव में और भी जल्दी जल्दी जुड़ू, हमरा सबके तऽ खाना पीना बनाबे के टाइम छै, ताहि दुआरे ज्यादा टाइम नहि हमसब दऽ पायब। की यौ? हाँ, 1 से 2 मिनट लाइव में रहब, एहिके बाद जे है से एहि बीच में जे भी जुड़ब तऽ बातचीत अपन बात राखि सकै छी। जी जी। नहि? हाँ। हाँ। जुड़ू कमेंट अहाँ करू। सब अपन अपन बात रखू कमेंट और जरूर कमेंट करू। कमेंट करू। 10 मिनट पुरि जायत तऽ फेर लाइव के एंड कऽ देब। 9 मिनट भऽ गेल, 1 मिनट के बाद जे है से हमसब लाइव से विदा विदा लेब। है। हाँ, तऽ ताहि दुआरे अहाँ सब जे है से कमेंट में लिख दियौ दरभंगा भौजी की जय हो। जय हो। लिख दियौ। नहीं नहीं, हम वंदे तो इएह मातरम, कहब जय कि हिंद, माता जय रानी भारत। के कृपा सब पर बनल रहे, ओ चाहे जतऽ से देखे छी जे भी छी सब गोरा के माता रानी के कृपा बनल, बस अपन अपन मेहनत करू और मेहनत करबै तऽ जरूर फल मिलै छै। सही बात, सही बात। एगो आदमी छलखिन जे कि हमरा कहै छलखिन कि मेहनत के फल जरूर भगवान दै छै, ओ आइ दै काल्हि छै, बस अहाँ परिश्रम करियौ। और कहै छै कि आम जे कहने छथिन कि जे आम पकल रहै छै ओ सबसे ऊंचाई में रहै छै, ऊंचाई के छुए के लिए जे छै आदमी के मेहनत करे पड़ै छै। आ तऽ बेसी वएह पाकि हमसब जाइए कऽ ने तऽ रहली अपने हँ। गिर पड़ही आम। तऽ से कहै छै बुझलियै? कहावत भी सहिए छै कि मेहनत करबै तहने आगे बढ़बै, और मेहनत जहन करे ला चाहबै तऽ अहाँके बार बार ठेस लागत, बार बार गिरबै, तऽ ओहिके लिए जे छै अहाँके अपना हौसला बुलंद रखे पड़त। कहै छै गिर के संभलनाइए के नाम जिंदगी छै। जी जी। तऽ गिर के संभलनाइ और फिर से उठनाइ, खड़ा भऽ के फेर से चलनाइ, तकरे नाम जिंदगी छै। हम सब लगल छी, मेहनत में लगल छी, अहिना अहाँ सब सपोर्ट करू, लाइक कमेंट शेयर जरूर करब। जी। बहुत शेयर तऽ दबा दबा के दबा दबा के करबै बुझलियै। एहन नहि करबै कि मोबाइले के फोड़ि लेब। एना मोबाइल जे फुटि जेतै तऽ फेर वीडियो केना देखबै अहाँ सब यौ? ताहि दुआरे जे छै खटगर मिठगर चहटगर। चलू 10 मिनट भऽ गेल और हम सब जे है से लाइव से अब जा रहल छी, कियाकि खाना पीना भी बनबै के छै। तऽ आ हँ, अहाँ सबके एक बात कहै छी, ठंडा आबि गेलै यौ। जतेक हमर माय बहिन भैया भाभी चाची जे भी रिश्ते हमरा से बड़ या छोट जे भी छी, हुनका सबके कहब अपन सेहत के भी ख्याल रखब। ठंडा बढ़ि गेलैए, शॉल स्वेटर के जे छै बढ़िया से पहिर के रखू। अपना अपना बच्चों के पर मतलब ध्यान दिअ। अपन, हँ, ठंडी में बच आ के रहू। ठंडी में बच के रहू, कियाकि जान है तो जहान है। सबसे बड़ा धन छै ई शरीर। सही बात। ताहि दुआरे सब गोटा जे छै स्वस्थ रहू, मस्त रहू और वीडियो हमरा सबके वीडियो देखैत रहू। देखैत सबके रहू। वीडियो देखियौ, सबके ई वीडियो के देखियौ। जुड़लै यौ जाइत घड़ी में? इहे या कोरबा। नहीं। नहीं नहीं, नीचे आर से के छै? लिखल है कुछ। फंक्शन 8851। अथी लिखल है। फंक्शन 8851। के छथिन? चलू, जुड़लियै हन, बहुत बहुत धन्यवाद। हम सब आब लाइव खत्म करै छी, फिर मौका मिलते तऽ मिलब। चलू, यहाँ के साथ जय मिथिला, जय मैथिली। सर। शेयर शेयर। ऊपर से कट, ऊपर से कट। अतः सर। साइड में, हाँ हाँ। हाँ, ओके।